साउनके दोसर सप्ताह चलि रहल अछि, मानसून सेहो अधिया चुकल अछि, मुदा मधेश आ मधेशक वासी वर्षाके बूंद बूंदके लेल तरसि रहल छथि। जे मौसमविद सब अनुमान केने रहथिन जे आन वर्षके तुलनामे एहि वर्ष अपेक्षासँ बेसी वर्षा हेतै, मधेशके जँ छोड़ि देल जाय तऽ मौसमविद सबके ओ अनुमान अन्य अन्य क्षेत्रमे लागुओ भेलै, मुदा मधेशके बात कयल जाय तऽ मौसमविद सबके ओ अनुमान गलत साबित भेलै, किएक तऽ साउनके दोसर सप्ताह अयलाके बादोमे मधेशक खेत सब सूखा छै। धान रोपनी मुश्किलसँ 35 सँ लऽ कऽ 36% धरि सम्पन्न भेल छै। एहि हिसाबसँ देखल जाय तऽ मधेश एकदम सूखा भऽ चुकल छै, संकटग्रस्त छै। तैं तऽ मधेश सरकार सूखाग्रस्त क्षेत्र घोषणा केने छै। संग संगे संघ सरकार मधेश के आठू जिला के समेट कऽ विपद संकटग्रस्त क्षेत्र घोषणा कऽ चुकल छै। मधेश के आठू जिला के जे बात कयल जाय तऽ कुल 35 से लऽ कऽ 36% धरि मात्रे धान रोपनी भेल छै। बरसात के पानि नहि भेला के बाद में किसान सब अपने से धान खेत में पानि पटा पटा कऽ धान रोपनी केने छथिन आ ओहो रोपल धान कते दिन टिकतै एहि बात के चिंता किसान सबके छै। जे सब बिछन छिटने छलखिन हुनकर सबके बिछनो पानि के अभाव में जरि चुकल छै। एहन अवस्था में किसान सबके तऽ चिंता छैहे, आ ई जे रौदी पूरा पड़ि चुकल छै एहि के लऽ कऽ मधेशक कतेको स्थान में कल से पानि एनाइ बंद भऽ चुकल छै आ पीबऽ वाला पानि के अभाव सेहो देखल जा रहल छै। एहि बीच में मधेश के कृषि विकास निर्देशनालय आठू जिला में एक हफ्ता लगा कऽ अध्ययन केने छै, जाहि अध्ययन अनुसार यदि तत्काल कोनो समस्या के समाधान नहि खोजल गेल तऽ नेपाल मधेश तऽ संकटग्रस्त छैहे, संग संगे नेपाल भरि खाद्य संकट के एकटा समस्या सृजना भऽ सकैए, ओहो गंभीर प्रकृति के खाद्य संकट के समस्या उत्पन्न भऽ सकैए से चेतावनी देल गेल छै। मधेश के 5टा जिला के तऽ रेडे जोन में कृषि विकास निर्देशनालय के जे ओ अनुसंधान टोली रहे से रेड जोन में रखने छै। मधेश के धनुषा, महोत्तरी, सिरहा, सप्तरी आ सरलाही के रेड जोन में रखने छै। ई पांचू जिला में यदि 20 दिन भीतर तत्काल सिंचाई के कोनो उपलब्धता नहीं भेलै आ खेत सब में धान रोपनी संपन्न नहीं भेलै तऽ आबऽ वाला वर्ष में अब गंभीर प्रकृति के देशे भरि खाद्य संकट के सृजना भऽ सकैए से चेतावनी देल गेल छै। ओना ई चिंता आ ई चिंता कहल जाय तऽ स्थानीय तहसँ लऽ कऽ संघ सरकार धरि के चिंता के विषय बनल छै। मधेश सरकार बीतल अषाढ़ 26 गते मंत्री परिषद बैठक बैस कऽ मधेश प्रदेश के सूखाग्रस्त क्षेत्र के रूप में घोषणा केने छलै तऽ संगे संघ सरकार समक्ष विशेष राहत पैकेज के मांग सेहो केने रहे। ओ जाय के बाद में संघ सरकार सेहो साउन 7 गते 3 महीना के लेल मधेश के आठू जिला के विपद संकटग्रस्त क्षेत्र घोषणा कऽ चुकल छै। तहिना मधेश सरकार कतेको स्थान में पानि वितरण के काज सेहो शुरू केने छै टैंकर के माध्यम से। ई अलग बात छै जे धनुषा महोत्तरी सहित के जिला में मधेश सरकार के आंखि नहीं पहुंचल छै, किया तऽ 12 सप्तरी परसा सहितक जिला में मधेश सरकार टैंकर मार्फत पानि वितरण करऽ के सप्तरियो में जे टैंकर मार्फत पानि वितरण करऽ के काज भऽ रहल छै, मुदा इम्हर के जिला सब में नहीं भेल छै, जे कि मधेश सरकार के ओहूठाम ध्यान जेबाक चाही। संगे मधेश सरकार के मुख्यमंत्री सतीश कुमार सिंह संघ सरकार समक्ष मधेश के 136 पालिका में पहुंच जका लाभ होब जका विशेष कृषि पैकेज के घोषणा करऽ के लेल सेहो मांग केने छथिन। संग संगे तत्काल समस्या समाधान के लेल डीप बोरिंग आ शैलो ट्यूबवेल के माध्यम से समाधान खोजऽ के प्रयास कयल जा रहल मधेश सरकार के दावी छै। ठीक यह बात प्रधानमंत्री के पी शर्मा ओली सेहो महोत्तरी के मटिहानी में आयोजित एक कार्यक्रम में कहने छथिन। महोत्तरी में आयोजित ओ कार्यक्रम में प्रधानमंत्री केपी शर्मा ओली मधेश सूखाग्रस्त छै से अवलोकन करऽ के अवसर प्राप्त भेल। सच में मधेशक जिला सब अखन सूखाग्रस्त छै, पोखरि के पानि के सतह सब नीचा झरल छै, नदी नाला में पानि नहि छै, ई चिंता के विषय रहल हुनकर कथन छै। तत्काल के लेल या बोरिंग आ शैलो ट्यूबवेल के माध्यम से तत्काल समस्या के समाधान खोजल जाय आ एकर दीर्घकालीन समाधान के लेल सरकार गंभीर रहल ओ दावी केलखिन। ओना एहिसँ पहिने प्रधानमंत्री के पी शर्मा ओली जखन ओ महोत्तरी के मटिहानी में पहुंचलखिन, ओहि कार्यक्रम से पहिने हेलीकॉप्टर मार्फत मधेश के सूखाग्रस्त क्षेत्र के अवलोकन सेहो केने छथिन। एहि अवलोकन के बाद में कतेक गोटे इहो आलोचना कर रहल छथिन जे ई अवलोकन मात्रे केला से समस्या के समाधान नहीं भ सकैया, ई सच में काज हेबाक चाही, एना घूमि फिर क समस्या के समाधान नहीं हेतै, बरु हेलीकॉप्टर के माध्यम से राज्य पर थप भार पहुंचतै। ओना प्रधानमंत्री के पी शर्मा ओली मधेश सूखाग्रस्त क्षेत्र जे छै एहिसँ पूरा देशके समस्या सृजना हेतै एहि बातसँ अपने अनभिज्ञ नहि छी, हमरा सबके जानकारीमे अछि, तैँ एहि समस्याके समाधान खोजऽके लेल संघ सरकार गंभीर रहल प्रतिबद्धता व्यक्त केने छथिन। यदि ई समस्या जे छै एहि बेर जे रौदी के लक्षण देखल गेल छै, अनावृष्टि के कारणसँ जे मधेश के खेत सब सूखा छै, जाहि कारणसँ परतीये पड़ल छै, एहिके बादमे जे उत्पन्न हेतै समस्या, यदि एहिके समस्याके तत्काल समाधान नहि खोजल गेलै तऽ आबऽवला दिनमे मधेश मात्रे नहि कि पूरा देशके भूखसँ लड़ऽ पड़त।